अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ सुप्रीम कोर्टक एकटा हालिया आदेश पर चिंता जाहिर करैत कहलनि, राष्ट्रपति के आदेश नहि दऽ सकैछ अदालत, ई अकल्पनीय आ असंवैधानिक। वक्फ कानून पर सुप्रीम कोर्ट केंद्र के देलक 7 दिनक समय, डीनोटिफिकेशन व नवनियुक्ति पर रोक। बंगाल हिंसा पर नित्यानंद राय कहलनि, नामेटा छैन ममता, भीतर भरल छैन क्रूरता। लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी अगला सप्ताह में 2 दिन केर अमेरिका यात्रा पर जेताह। ओ अमेरिका में ब्राउन यूनिवर्सिटी में देताह भाषण। केंद्र सरकार एकटा नव जीपीएस आधारित टोल संग्रह प्रणाली शुरू करल जा रहल अछि। ई प्रणाली 1 मई सँ लागू होयत। कृष्णा अल्लावरू कहलनि, बिहार में महागठबंधनक बनल कोऑर्डिनेशन कमिटी, तेजस्वी करताह नेतृत्व। सुप्रीम कोर्ट देश भरि में बढ़ैत सड़क दुर्घटना में घायल होयवलाक समय पर इलाज आ मुआवजा भेटबाक घटैत संख्या पर नाराजगी जतबैत कहलक जे राष्ट्रीय सड़क सुरक्षा बोर्ड केवल कागज तक सीमित रहि गेल अछि। आम आदमी पार्टी के पूर्व विधायक सोमनाथ भारती कहलनि, विपक्षक नेता सब पर रेड पड़ब सामान्य बात, हैरान होबाक कोनो आवश्यकता नहि। राजद विधायक रीतलाल यादव हत्याक व्यक्त कयलनि आशंका, न्यायिक हिरासत में भेजल गेलाह जेल। बेनीपुर प्रखंड क्षेत्रक हावी भौआर नरसिंह स्थान में चल रहल नाम संकीर्तन महायज्ञ समाप्ति पर एगो भव्य विसर्जन जुलूसक आयोजन कयल गेल। बेनीपुर में अनुमंडल पदाधिकारी शंभुनाथ झा केर कार्यालय कक्ष में अंबेडकर समग्र सेवा अभियान केर सफलता लेल एगो बैसार आयोजित कयल गेल। सहरसाक महावीर चौक निवासी सुशील यादुका के पुत्र राहुल यादुका के इंग्लैंड स्थित लंदन विश्वविद्यालय में पोस्ट डॉक्टरेट रिसर्चर के रूप में चुनल गेल अछि। ओ जल कानून पर 5 सालक शोध परियोजना पर काज करता। भाजपा सांसद गोपाल जी ठाकुर आ समस्तीपुर रेल मंडलक डीआरएम विनय कुमार श्रीवास्तव लहेरियासराय स्टेशन पर चलि रहल अमृत भारत स्टेशनक निरीक्षण कयलनि। डीआरएम विनय श्रीवास्तव कहलनि, अमृत भारत योजनाक तहत जून तक समस्तीपुर रेल मंडलक 4टा स्टेशन होयत तैयार। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।